कुत्ता सब कहीं के माय हमरा मार बाप रे बाप बाजार में सिट्टी मारी बड़े हंसी तोरा निकले हो की बात है कतऽ नुकायल छै सब प्राणी आँय? कतऽ नुकायल छै सब प्राणी नहीं माय हम कहलियै कैला एतऽ ठिठियाइ छी नहीं माय देखियौ हम सब दिन हम आई आठो पकड़ा जाइ छलियै आ या यहाँ हमरा अकेले पकड़ लेली ताहि दुआरे हमरा हंसी लगी लबरी कहीं का लाज तऽ होइ हो हाय ने धिमकी कतऽ है दिन क्यों ओनरे होत माय हमरा तऽ कुछ दाल में काला बुझाइया कोन कोन दालि तो तेना बजै छा जे हमरा बुझाइया छरौ एहि आसपास में कतौ है नहीं माय कोना रहतै ये आसपास में आब उ हमरा लग नहीं रहै है एह, भगवान रक्ष रख जा माय हाँ चलू ना किनका ओनी महा बात दिस कैला बाध दिसन जाइब हम आँय हमरा कोनो गर्मी लागल है तऽ माय कहलियै कथी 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 कहलियै बिसराइए जाइ छी हे उ जे उ वाला साड़ी सब नहि है हाँ। से सब अहाँके चपैत दो गे गे बात ओझराबा जाने कोई तोरा से बुझलही हाँ आइए माय ये कतऽ से अयलै मुड़ी पर है आइए माय अहाँ घास लऽ कऽ घूमै छियै कनिका साइड होबा तऽ आँय साइड होबा तऽ कनिका चलू ना माय यै या जाइ छी। नहि जाउ ने हे या जाइ छी कैला देखियौ बड़ लाज अहाँ रहै छी ने तब हमरा बड़े नीक लगैत रहै माय एनी माँ सुनू ने एनी देखऽ तऽ आँय ई कतऽ के है कहाँ ई माय हैया हे गे निर्लज्जिया तो दोग में एतबे बौआ रे हम आइ कुत्ता जकाँ कैला चालि छुछुन्नर बनैने छै कथी भेलो आँय तो टाट के कते कते करै छै आँय माय, लाज नहि होइ हौ निर्लज्जा माय ओना नहि करियौ ने हमर घर वाला है कथी भेलै मम्मी जी कोनो दिक्कत बड़े दिक्कत कथी भेल बड़े दिक्कत तो हमरा घर में आबि गेलो से दिक्कत तो सब हमरा जाल में नहीं पार हमर बेटी कतऽ है तकर आइडिया बताब चलू ना चाय बना दै छी मम्मी जी आइए हम अपना हाथ से मीठ वाला माय खीर पका दू यहाँ के सबके के खीर ना बड़ नीक अभी बनवा चलू ना मम्मी जी तो सब बनबा गा जा चाय बनाबा खीर बनाबा जे मन है से बनाबा निर्लज्जा तो रोडे पर चुम्मा चाटी करबा से मतलब नहीं है आ जहिया देख लेलियै तऽ बीच में चप्पल घुसिया देबो से कहि दै छियौ साला मम्मी जी बेटी मम्मी जी हे, माय देखियौ हम जे मिशन पर आयल छी से मिशन हमरा सक्सेसफुल कर दे मम्मी जी खोकि देब हम पहिने चलू ना अहाँ ओते घूमै छी गाँवमे से अहाँके गोर होते दुखाइत हमरा देखल हाँ, नहि हाँ, जो माय, जो। जी जाय देतौ माय, चल। पुतहु सब हे बाका दशा हमर बेटी कहाँ है बेटी जमाई ओने हम होते ओकरा कतौ जाइत न छोड़ देखलियै ना, गाछ तू कल दिस पूछा आइए। पूछा ओकरा आ बे- कैला रह हैं? कैला दुनू हस्बैंड वाइफ के बीच में कल हस्बैंड वाइफ के बीच में ओकर ओते हस्बैंड के ओते दिमाग नहीं है जे ओकर वाइफ के पालन करते ओते तोरा नहि बेटी से बोलू तो केहू ना बेसी दिमाग के मेहमान के। अच्छा तोरा एहन दिमाग है जे ठग पड़ा के बियाह कैले आ घर नहीं भेटो तऽ रोड पर हनीमून मनबै छै मम्मी बेटी ए छोड़ ओना नहि कर जाय दे ए छोड़ सुन ना माय गे भगवान अहाँ कहली कि हम सुधर गेल छी फेर ई करै छी बातके सीरियस लू हाँ तो कथी सीरियसली हम तो सुधरे गेल छी ने सुधर गेल छी तब यहाँ अपना मोताबिक बात मानै छलै कि ना हम ओहि भूखा ला के सब सुनै छलियै कखन जब अहाँ नहि सिखाबै छलियै कि अपना बसमे राख ओकरा बसमे आ देखियौ तऽ हम अहाँके कथी प्रेम करै छी ककरो कथी बसमे रखना भेलै नहीं हम तो यहाँ से प्यार साथी तेरा प्यार पूजा है तेरे सिवा कोई मेरा दूजा है यार माय गे बेटी तोरा तकै छलै कतऽ छलै हँ नहीं कोनो बात नहि चल चल हमरा संगे चल काम है कुछ बतिया दू ना चाल ना गे घर वाला घर वाली ए! के बीच में कैला डिस्टर्ब करै छी चुप्पे चापे कहै छियौ शांत भऽ जो माय कनी देर के बाद चलि आब बोलबो अपने चलि आब यहाँ चलू तू अपने सन के निर्लज्जी बनबै छै हमरो बेटी के ई कोनो प्राइवेट बात होते हाँ तऽ प्राइवेट बात में सास के हम तऽ माय छियै हाँ हाँ माय हम साथ साथ है बुझलिए जी प्रणाम खुश रह देखियो देखियो साथ साथ हाँ तऽ चल ना तो सब केला निर्लज्जा निर्लज्जी सब तो सब केला आगा पाछा करै छै तू कथी करै छै चल ना हम बेटी सब बतियाइ छी बेटी के हाँ ओ जे कहने छलियै एगो बात से की भेल नहीं कुछ भेलै तऽ चल ना कहै छियौ ना ना रुक ना रुक ना एक एक मिनट एक मिनट सुन ना हाँ हम तोरा जे बात कहै छियौ ओहि बात पर ध्यान दही बुझलै कहै है हाथी चले बाजार आ कुत्ता भूके हजार। ई सब कुत्ता सब है, देखै छी झांझुर कुत्ता, बड़का कुत्ता, घर घर पलुआ कुत्ता, जंगलिया कुत्ता। आओ जाओ आते जाते। हाँ कह बेटा कह। बाबू चलो फोन केने की कथी कहै छलियै जे बुढ़िया के पठा दिए पेट्रोल पंप पर, नहीं अकेले मन लगी रे। तोहर बाबू एक नंबर के करमजरुआ है। तोरा बाबू के आ पहिले जवानी में हम नहीं याद अबियै। मम्मी जी सुनू ना, अहाँके लागी एकटा चिट्ठी छलै लिखने बाबूजी, तैमे कहलक कि हमरा पढ़ि कऽ सुना दिअ अपना मम्मी। मार सतबरना सो चिट्ठी हमने सुने छै। चल बेटी चल। सारा बुआ हमरा पुपू के रे हमर बेटी कतऽ गेल? बेटी बेटी कतऽ गेल? जा जा कहीं का तो हमरा हाथ में केना गहुआ लगा लेले रे। हम कहाँ लगेने छलियै, लगा देने छलियै। हमर पुपू मासूम है मम्मी जी। ए my, ये तोरा अपने बेटी तोरा धोखा धोखा भाग गेल। हां धोखा धोखा भाग गेल त नहीं पहिले तो निकल तो निकल तो निकल तो निकल। मम्मी जी हाथ संभाल के राख लू। संभाल के राखल है त हाथ तोड़ देब हम। तोरा ने तोरा पड़तो। अब हमार बेटी जमाई पर अधिकार है, तोरा सब पर कुछ नहीं। कुत्ता बिलाई पर हम नहीं दे। बेटी जमाई मिल के आवे कर हाथ तोड़ देते बुढ़िया के। जमाई राजा के एते हिम्मत सास के चकमा देत। कतबो कर बेटी जमाई हाथ नहीं लगे। बेटा सुन। हां तोरा कान में कहै छियै। हमरो कहब सब गोटा सुनबै? हां सुनै छी। देख जेना तो कुत्ता बनि गेल छै ने तेना हमर जमाई नहीं कुत्ता है। आ जमाई अखनी हमरा चकमा देलकैया, ओकरा देख के आँखि के लोर वो गैर लगा के नहीं पोछलकै त हमरा नामे कुत्ता पोछि लेतै। एकटा बात, तू जे में लागल छै ना तू कर जते करी छै, लेकिन हमहू सब लागल छियै ओकरा दुनू के अलग नहीं देबै जे होई लगे ला चाहे कतनो बड़का कुत्ता चलि आबू। ठीक है अच्छा ठीक है बुझि गेलियौ। जेहने अहाँ के जमीन के गुमान तोड़ली ना तेहने अब इहो जे सोचै छी षड्यंत्र रचै छी तेहो के गुमान तोड़ देब। देख ले छे हमहूँ कैला हम बेटा बेटी जमाई के हम अलग नहीं करबै, अपना बस में रखबै। हाँ अब वही बस के ड्राइवर हम रहबै। चलो छुक छुक गाड़ी छुक छुक गाड़ी। हाँ तो तू टेंशन नहीं लगे माई, तोरा बस के चक्का हमहू सब सब दिना पंचर करैत रहबू। रहिए हम ड्राइवर छियै जे पंचर चक्का के घिसिया के अपना मुकाम पर ल जेबै। ए देखबो पलट जा एक्सीडेंट भ जतै। हां मुंह फुटि जेतै। चल चल चलू कतऽ गेल?